मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी श्री मिथिला रिंकी रसोई में फिर से अहाँ सबके एक बेर स्वागत अछि। आइ बहुत ही बढ़िया बहुत ही स्पेशल हम खीर के रेसिपी के साथ एलहुँ हैं। ई बहुत ही स्पेशल खीर अछि। ई गूथल गेहूं के आटा जे हम आटा गूथे छी रोटी के लेल ने, ओहिसँ बनल ई खीर अछि। बहुत ही बढ़िया, बहुत ही लाजवाब, बहुत ही स्वदगर। तऽ ई बनाबऽ के लेल खीर के अहाँके हमर वीडियो शुरू से लास्ट तक देखऽ पड़त और हमर चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करियौ। तऽ चलू हम बनाबै छी केना बनेलहुँ हैं ई गेहूं के गूथल आटा से बनल खीर। सबसे पहिले की करबै, आटा के डो रेडी कऽ लै छियै। तऽ एकरा लेल हमरा एकटा बाउल में 2 कटोरा आटा चाही और हम ओकरा पानि डालि कऽ गूँथि लै छियै। आटा गूँथि कऽ पहिले हम रेडी कऽ लै छियै, जेना हम रोटीके लेल आटा गूँथै छी। देखू कते बढ़िआँ ई आटा गुथा गेल अछि, एकदम सॉफ्ट। देखू कते बढ़िआँ गुथा गेल अछि। एकरा आब हम साइड कऽ दै छियै और एकर ऊपर ढक्कन लगा कऽ हम एकरा 10 से 15 मिनट रेस्ट के लेल छोड़ि दै छियै। तो देखू 10 से 15 मिनट के बाद ई कते बढ़िआँ आटा एकदम सॉफ्ट बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। आब कनिटा के हम एकर लोई उठेबै आटा के। देखू ई नहि फैल रहल अछि, तऽ कनि हम एकर मतलब कोनो चीजके ऊपर अहाँ आटाके कनि छीट दिअ। ओकर बाद हम की करबै, दुनू हाथके सहायतासँ हम एकरा एना लम्बा लम्बाके तरीकामे हम एकरा फैलेबै, एनाहिते एही तरीकासँ। ज़्यादा मोट नहीं होबाक चाही। देखो एकदम एहि तरीका से हम देखो या एनाहिते पातर बनक चाही। देखो एनाहिते फैला फैला के पतला पतला हम लंबा लंबा बना के रेडी कऽ लै छियै। देखू कतेक बढ़िया बनि रहल अछि। इएह प्रोसेससँ हम की करबै, सब अहाँ जते अहाँके मोन अइ ओते बनाकऽ हम जेनाकि 3 ट्रे, 2 से 3 ट्रे बनाकऽ रेडी कऽ लेने छलहुँ हेँ। देखू 2 से 3 ट्रे बनाकऽ रेडी कऽ कऽ एकरा हम धूप या पंखामे सुखा लेलहुँ दिन भरि। एकरा जेनाकि सुबह बनेलहुँ और धूप में डालू या पंखा के हवा में सुखा लिअ, कतेक बढ़िया देखू सूखि गेल है, एकदम कुरकुर भऽ गेल है। आब हम एकरा की करबै, जेना सेवई के तोड़ै छियै ने, लम्बा वाला सेवई एकटा आबै छै ओना तोड़ै छियै, ओनाहिते हम एकरा तोड़बै। सेवई के रूप में हम एकरा तोड़ि कऽ रेडी कऽ लै छी। ई हम रेडी कऽ कऽ राखि लेलहुँ हँ। उम्हर हम गैस पर एकटा पैन गर्म होय लेल धऽ देने छियै और एकरा हम सब सेवई के हम डालबै। अब एकरा हम एकदम गैस के फ्लेम के लो राखब और एकरा हम भूनबै। एहिमे अब हम की करबै, भूना काल में 1 चम्मच हम एहिमे घी डालबै और एकदम लो फ्लेम पर हम एकरा भूनबै खूब बढ़िया से। देखू कते बढ़िया के कलर चेंज हुअ लागल। अखन भुनायल नहि, जहन ई भुनायत तऽ एकर कलर चेंज भऽ जायत। आब देखू ई कते बढ़िया भुना गेल अछि, एकदम रेड, ज्यादा रेड नहि तऽ जलि जायत। कते बढ़िया भुना गेल अछि देखू। आब हम एकरा की करबै, दोसर तरफ साइड कऽ कऽ ठंडा होय लेल धऽ दै छियै। इम्हर हम की केलियै, एकटा भगोनामे हम की केलियै, दूधके खौलेलियै यऽ। देखू ई कते बढ़िआँ भुजि कऽ रेडी भऽ गेल। भगोनामे हम दूध खौला लेलहुँ हेँ। एकदम खौलैत जहन दूध रहत ओहिमे अहाँ एकरा डालब। हमर दूध कते बढ़िआँ खौल गेल अछि। आब हम ई सबके एहिमे डालि दै छियै और एकरा एकदम लो फ्लेममे हम एकरा सिझेबै, बॉयल करबै एकदम लो फ्लेममे। आब हम एकरा की करबै, दोसर तरफ शिफ्ट कऽ दै छियै। और इम्हर हमरा कनि आटा भूनऽके छलै, जेनाकि बड़का चम्मचसँ 4 से 5 चम्मच हम गेहूँके आटाके भुनबै एकदम सोना। अहाँ एहि तरीकासँ एक बेर खीर बनैयौ तऽ देखू कतेक बढ़िआँ ई आटा भुना रहल अछि। ई खीर जे अहाँ बनायब ने तऽ बहुत मोन करत कि हमेशा बना बना कऽ खाउ। बहुत ही बढ़िआँ, बहुत ही स्पेशल ई खीर अछि। देखू कते बढ़िआँ हमर आटा भुना गेल अछि। उम्हर हमर ओ खौलो रहल अछि दूधमे। देखू कतेक बढ़िआँ भुना रहल अछि आटा। ई हमर अब भुना गेल अछि। एहिमे अब की करबै, गैस ऑफ कऽ कऽ हम एकरा की करबै, 1 चम्मच एहिमे घी डालि दै छियै आओर घीके हम ई आटामे खूब बढ़िआँसँ मिला लै छियै। ई खीर अहाँ जेनाकि अहाँके खायके 2 घंटा पहिले बना कऽ राखि लिअ, कियाकि जमत ने तऽ आओर सुअदगर लागत। तऽ देखू कते बढ़िआँ ई आटामे हमर घी मिल गेल अछि। आब हम एकरा साइड कऽ दै छी। इम्हर हम दो फेर लऽ एलहुँ हँ एहि तरफ हम अपन ई दूधवला भगोनाके आओर हम एकरा एकदम लो फ्लेम पे हम एकरा सिझा रहल छी। देखू अहाँके चेक कऽ कऽ बता दै छी। देखू कते बढ़िआँ सीझ गेल अछि। देखू कते बढ़िआँ टूटि रहल अछि। अब हम एकरा की करबै, 2 मिनटके लेल आओर पकेबै हम एकरा। देखू कते बढ़िआँ आब 2 मिनटके बाद एकदम रेडी भऽ गेल अछि। लेकिन हम एहिमे अब ई की करबै, ओहिसँ पहिले एहि तरीकासँ अहाँ मिलैयौ, नहि तऽ हम अहाँके एक आओर तरीका बताबै छी। जेनाकि एहि तरीकासँ जे हम गेहूँके आटाके भुजने रहियै एनाहितो अहाँ मिला सकै छी। आ नहि तऽ की करबै, 2-3 चम्मच दूध उठा लियौ ओहीवला दूधमे सँ आओर ई जे भुजने रहियै आटा ने ओकरा अहाँ कोनो बर्तनमे, हम वएह पैनमे ही ओकरा घोरि लेलियै यऽ एहि तरीकासँ आओर एकरा डालि देलियै दूधेमे। देखू एहि तरीकासँ डालि देलहुँ हँ आओर एकरा हम की करबै, 5 मिनट इएह प्रोसेससँ हम एकरा अखन 5 मिनट पकेबै। एकदम राबड़ीके तरह ई खीर लागत खायमे। आब हम की करबै, अहाँके जतेक मतलब मीठ खायके हुए, जतेक अहाँ सबके लोग अहाँके ओतऽके लोग मीठ खाइ छथिन ओहि अनुसार अहाँ एहिमे चीनी डालियौ। तऽ देखू हमर ओतऽ तऽ कनि मीठगर सब खाइ छथिन, हम चीनी डाललहुँ हँ। ई की केलियै, 2टा इलायची कुचिकऽ डालि देलियै यऽ। आब ई हमर खीर बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ देलहुँ हँ आओर 1 घण्टाके बाद हम अहाँके देखाबै छी डिश आउट कऽ कऽ। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई राबड़ी खीर स्पेशल खीर अहाँके रेडी भऽ गेल अछि। ई खीर अहाँ कहियो नहि खेने हैब ई तरीकासँ बनल खीर। एक बेर अहाँ ई खीरके बनाकऽ खाउ कि अहाँके घरमे सब लोक पसन्द करथिन। आओर हमरा एक कमेंट्स कऽ दिअ कि केहन लागल, नीक लागल। धन्यवाद।